बॉलीवुड के दिग्गज अभिनेता ऋषि कपूर आइ 67 सालक उम्र मे सदैव के लेल बॉलीवुड सँ विदा ल लेलनि। आइ भोरे मुंबई के H N Reliance foundation hospital मे हुनकर निधन भ गेलनि। ऋषि कपूर पिछला साल सितंबर मे अमेरिका सँ भारत वापस आयल छलाह। ओतय लगभग एक साल धरि हुनकर कैंसरक ट्रीटमेंट चलल छल। जानकारी के मुताबिक ऋषि कपूर के चेस्ट इन्फेक्शन, सांस लेबा मे दिक्कत आ हल्का बुखार छलनि। हुनकर कोरोनाक टेस्ट सेहो कराओल गेल छल, मुदा ओ कोरोना सँ पीड़ित नहि छलाह। बच्चे सँ फिल्म करय वाला ऋषि कपूर के फिल्म बॉबी के लेल 1974 ईस्वी मे फिल्मफेयर अवार्ड तथा 2008 ईस्वी मे लाइफ टाइम अचीवमेंट अवार्डक संग दर्जनों अवार्ड भेटलनि। ऋषि कपूर स्वर्गीय राज कपूर के बेटा आ पृथ्वी राज कपूर के पोता छलाह। परंपरा के अनुसार ओ अपन दादा आ पिताक पदचिन्ह पर चलैत फिल्म मे अभिनय शुरू केलनि आ एकटा सफल अभिनेता के रूप मे स्वयं के स्थापित सेहो केलनि। मेरा नाम जोकर मे ऋषि कपूर अपन पिताक बचपन के रोल निभेने छलाह, मुदा फिल्म बॉबी मे ओ बतौर अभिनेता के रूप मे पहिल बेर देखल गेलाह। ऋषि कपूर द्वारा अभिनय कयल गेल फिल्मक बात हो त फिल्म राजा, हम किसी से कम नहीं, नया दौर, सरगम, नसीब, प्रेम रोग, कुली, नसीब अपना अपना, चांदनी, अजूबा, बोल राधा बोल, Damini, love Aajkal, Patiala house, Housefull 2, Kapoor and sons, 102 not out एहन फिल्म मे अपन अभिनय सँ अपन किरदार के जीवंत केने छलाह। पर्सनल जीवनक बात हो त ऋषि कपूर सब सँ पहिने यास्मीन के डेट केने छलाह। एहि के बाद ऋषि कपूरक नाम अभिनेत्री डिंपल कपाड़ियाक संग सेहो जोड़ल गेल। ऋषि कपूर बाद मे नीतू सिंह के संग वैवाहिक बंधन मे बन्हि गेलाह। ऋषि कपूर आ नीतू सिंह के एकटा बेटा आ एकटा बेटी सेहो छनि। हुनकर बेटा रणबीर कपूर जे पेशा सँ फिल्म अभिनेता आ बेटीक नाम रिद्धिमा साहनी कपूर छनि जे पेशा सँ डिजाइनर छथि।